अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चाँदनी। अखन मधेश प्रदेश के जे अवस्था देखल जाय राजनीतिक तऽ पूर्ण रूपेण अखन 7 दलीय गठबंधन के मान्य सांसद सब अखन पूर्ण रूप में अखनो तक जे छै से विरोध कएटा रहल छथिन। प्रदेश सभामे होइ अथवा कही तऽ मधेश भवन आगाँमे जे छै से हुनका सबके अखन आन्दोलन पूर्ण रूपसँ निरन्तरता जे छै से अखन तक लए देने छथिन। पूर्ण रूपसँ कही तऽ मधेश प्रदेशके जे अखन पूरे जे ओना समग्रमे अगर बात करी अगर नेपालके तऽ अखन सब गोटाके जे छै से ध्यान अखन मधेश प्रदेशपर टिकल छै। जखन से ई मुख्यमन्त्री जे नियुक्त भेलै ओहि दिनसँ एकदम जे छै से विवादित भऽ चुकल अछि मधेश प्रदेश। एमाले एक तरफ आ एहिठाम 7 दलीय गठबन्धनके जे छै से मान्य सांसद सब एक तरफ अखन भऽ चुकल छथिन जे ई असंवैधानिक तरीकासँ, ई गैर कानूनी रूपसँ संविधानके जे छै से मीच कऽ मर्म नहि बुझि कऽ जे छै से एहिठाम मुख्यमन्त्रीके जे छै से नियुक्त कयल गेल छै। एहिके लऽ कऽ बहुत रास जे छै से प्रदेश सभामे विवाद सेहो उत्पन्न भेल छै। अखन अविश्वासके जे छै से प्रस्ताव सेहो दर्ता भऽ चुकल छै सभामुखके ऊपर। आ एहिमे हमसब आइ बातचीत करब जे मध्य प्रदेशके उपसभामुख बबीता ईश्वर सङ्गे जे हुनका एहिठामसँ जे मतलब चलि गेल छथिन, किएक तऽ जे हुनका एतऽ देखले रहल जे हमरा जानके खतरा अछि, हम असुरक्षित महसूस कऽ रहल छी, तेहन प्रकारके बात सब आयल छलै। तऽ आइ हमरा सबके अतिथिके रूपमे छथि उपसभामुख बबीता ईश्वर जी। हुनका हमसब पहिले कार्यक्रममे स्वागत करबनि, तब विशेष बातचीत करब अखनके जे ई प्रदेश सभा कोना कऽ कऽ सुचारू हेतै, अखनके आब की छै अवस्था, कोन दिशामे लऽ कऽ जेथिन। तऽ पहिले हुनका हमसब स्वागत करी, तब विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद चांदनी जी, बहुत खुशी लगलै आइके हम महिला पत्रकारसँ बातचीत करै लए मौका मिललै। नहि पुरुषेसँ खाली पत्रकारसँ आबै हइ इंटरव्यू लै लए, तऽ महिला सशक्तिकरणके जे होइ छै से बढ़ि रहल छै, महिला से अगाडि बढ़ि रहल छै से देख रहल छै। बहुत बहुत धन्यवाद अपने की। और अखन जे प्रकारके जे ई जे मध्य प्रदेशमे जहियासँ जे मुख्यमन्त्री नियुक्त भेल छलखिन ओहि दिनसँ अखन पूरे जे राजनीतिक अवस्था एकदम डगमगा चुकल छै। ई मध्य प्रदेशके हरेक ठामके दृष्टिकोण जे छै मध्य प्रदेशपर अखन टिकल छै। आ ओहूमे सबसँ पैघ जे अपने पर सबसँ प्रथम हमर प्रश्न अछि जे जेना अपने कहलियै जे हम असुरक्षित जे छै से महसूस कऽ रहल छी, हम सेफ महसूस नहि कऽ रहल छी, अखन अपने प्रदेश सभासँ सेहो बाहर रहि रहल छी, की छै, किया असुरक्षित महसूस कऽ रहल छी अपने एते सुरक्षाकर्मीके बावजूद भी? हम कनि जब मान्यसँ ई सभामुख विरोधमे जे अविश्वास प्रस्ताव दर्ता करै लए आयल रहए, जे अभियोग लगलै सभामुख विरुद्ध, ओहिमे की भेलै खास करि कऽ 64 माननीय सब दर्ता करबै लेल रहै अविश्वासके प्रस्ताव। तऽ ओहि दिना हम तऽ ओहिठाम रहबो नहि करियै ऑफिसमे, सचिव बोलेलकै तऽ हम गेलियै, तऽ सचिव कहलकै जे मतलब ई प्रदेश सभाके ई कार्य सञ्चालन नियमावली जे छै ओ 180 नियमके यो के अरे उपनियम 2 बमोजिम क अनुसार अहाँके एहिमे तोक लगबऽ पड़तै कहलकै। तऽ हमहूँ पलटा कऽ नियमावली देखलियै, तऽ नियमावली अनुसार तऽ आब ओते 64 जना मान्य से एलै तऽ हमरा कनि आब सब कनि प्रेशरो दिअ लगलै। तऽ ओहि अनुसार कनि कनि विज्ञो सबसँ पूछताछ करि कऽ हमरा लगलै बढ़ऽ पड़तै, तऽ हम कनि तोक लगा देलियै। तऽ सिस्टममे छेबे करल छै जब 1/4 माननीय अविश्वासके प्रस्तावके अभियोग लगाबैके लागि प्रदेश सभाके टोटल सङ्ख्याके 1/4 माननीय आबि कऽ ई प्रस्ताव सचिवके दै छै आ सचिव से उपसभामुख तोक लगबै छै। तऽ हम सिस्टम अनुसार हम अगाडि बढ़लियै। तऽ सभामुख विरुद्धमे होइ छै तऽ उपसभामुखे लए तोक लगबै लए जेतै। तऽ सभामुख लेकिन ई इंटरव्यू सबमे कनि झूठो बजै रहै कि ई मतलब ओकर अधिकार नहि छै, एना ओना छै। जब नियमावलियेमे छै तऽ सभामुखो कनि नियमावली नीकसँ देखऽ पड़लै हमरा लगै छै, दोसर पर आरोप लगबै छै पहिला। तकर बाद से ओहिठिनका वातावरण जाहि दिन दर्ता करबै लए एलै ओते ठीक नहि रहै वातावरण। सचिव जो मतलब हम तोक लगेलाके बाद सचिव जो अपन दर्ता करलकै, दर्ता कराके बाद आब मान्य सब आब अपन अपन बाहर निकललै, बाहर निकललै ओन्नसँ सभामुख जो अपन कतहुसँ काठमाण्डूसँ आबैत रहै, कतहुसँ आबैत रहै ने, ठ्याक्कै मान्यसँ निकलैवला टाइम सभामुख चैम्बर छिरेको गेटे पर सभामुख बीच र मान्यहरूको बीचमा कनि हात हातपात भए गेलै। आब मान्य सभामुखजी एकटा मान्यके कालर समेतके पुरै धम्कियो देलकै। तकर बाद ओहिठाम वातावरण सभामुख ल यिनीहरूलाई थुन्नुपर्छ, भित्र लानुपर्छ। ओहिठाम वातावरण एकदम तनावग्रस्त भए गेलै। ओहिठामका माहौल एकदम पत्रकारो जी सब रहे बाहर, अहूँ सब सुनने हेबै। तकर बाद से हमरो तब ओहिठामसँ बाहर कुछ एक शायद एक दुई जना बाहर निकलल मान्य, हमरो को तब भित्रे हमरो कहलकै भित्रे रहो उपसभामुखजी, एहिठाम बहुत खतरा छै। तऽ हमहूँ भित्रे चलि गेलियै, मान्य से हमरा सब सब गोटे से भित्रे रहलियै। तकर बाद से ओहिठाम वातावरण कनि तनावे रहै ने। तकर हम DIG लए फोन करलियै ने, तऽ DIG लए फोन करलियै, तकर बाद से CDO लए सब लए फोन करलियै, मान्यो जी सब फोन करलकै। तब 2-2.5 घंटा जते ओहिठाम हमलोग भीतरमे रहलियै, तब कनिक वातावरण कनि निकलैके लाइन ताइन काटि देने रहै पूरा, हँ पानि सानि पूरे फेक देने रहै। ओहि भीतरमे मायरो के जे छै से कहलकै जे सभामुख जे छै से सत्ता गठबंधन दलके जे छै से मान्य ऊपर जे हाथ पात भऽ चुकल छै। अपने ओहि भीतरमे छलियै, किछु देखऽके प्रयास केलियै, किछु देखलियै? हँ, माननीय सभामुख बीचमे रिसा रिसी हम देखलियै। तकर बाद से ओहि समय पूरा आवाज आबि रहल छै, लेकिन हमरा कहलकै मान्य से अहाँ जाउ, मान उपसभामुख भितरे रहो, हम भीतर चलि गेलियै। तकर बाद ओहि समय भेलै, अहाँ सब वीडियो देखने हेबै, हमसब साक्षात ओहि बारमे छली, भीतरमे ओ सब होइ छलै कि टूटफूट सब तऽ आवाज अबै। हँ, तऽ एहन जबकि ई सभामुख जे ओहिठिना लगै छै जेना गुंडा पालि कऽ राखने है कि एहिठिना भीतरमे, तेहन अवस्था लगै छै कि ओ अपन नियुक्ति कला कर्मचारी से कुछ गड़बड़ करि रहल छै एहिठिना न। नियुक्ति करला कर्मचारी कर्मचारी तऽ सब कहै छै ने। हँ, तऽ ओहिमे एकटा चीज इहो चीज एलै अपनेके जे उपसभामुख जी, जेनाकि सभामुख अपन पूरे परिवारेके जे छथिन से एहिमे राखि चुकल छथिन जागिरके लेल, ई कते सत्य छै कि ई ओहिना मतलब आरोप प्रत्यारोप लागि रहल छै? ई गप हमहूँ फेसबुक आरमे एलै तबे हमरो जानकारी भेलै, हमरो जानकारी नहि रहै कि तऽ हरेक जानकारी नहि होइ छै, नहि होइ छै सभामुखके हरेक स्रोत साधन पर अधिकार रहै। ओ जेना सभामुख नहि रहल तऽ उपसभामुख आबि कऽ काम करि देलकै, तेहन हिसाबसँ जी नहि जानकारी। अखन जे छै से अखनके जे परिस्थिति जे छै से ओ कोन रूपेणसँ अपने देख रहल छियै एहि मध्य प्रदेश सभाके? जाहि प्रकार अखन हरेक चीजमे कर्मचारी नहि छै, सब चीज सुनासान छै, कोन रूपसँ देख रहल छी आब? कि आनन्द छै, ई जेना छै जे विधिके शासन छै, विधिके शासनमे नियम कानून छै, ओहि नियम कानूनके आधार पर सबके चलऽ पड़लै कि। तऽ ई विधिके शासन अनुसार जब ई अविश्वास प्रस्ताव एलै तऽ सभामुखके ई मतलब नॉर्मल तरीकासँ एकरा एक्सेप्ट करना चाही, दलके नेता सबसँ बात विचार करना चाही, प्रमुख सचेतक सबसँ बोला कऽ विचार करना चाही। ई वातावरण कोना सहज हेतै? भए सकै छलै जे अविश्वासके जे प्रस्ताव ओकरा लगेने छै, भए सकै छलै फिरतो लए सकै छलै कि। तऽ ओ वातावरण नहि तैयार करि कऽ ने ई मतलब तनावग्रस्त वातावरण बना देलकै। मतलब कर्मचारी सब अखन जेना अखन हाउसे जे सञ्चालन करैके आब की छै तऽ उपसभामुखके 7 दिन भीतरमे बैठक बसा कऽ मतलब अविश्वासके प्रस्तावके मतलब 2/3 हिस्सा पास फेल करबैके जिम्मेवारी के अरे प्रदेश सभा कार्य सञ्चालन नियमावलीके नियमावलीएमे उल्लेख छै। तऽ ओहि अनुसार तऽ हमर जिम्मेवारी तऽ बढ़ै छै ने अगाड़ीके प्रक्रिया अगाडि बढ़बै लए। तऽ लेकिन हम प्रक्रिया अगाडि केना कऽ बढ़ेबै? नहि प्रमुख प्रदेश सभाके प्रमुख सचिव छै ओहो विदा लए लेने छै, बाँकी नियमित सचिव छै आ उपसचिव सब छै, ओ सब मोबाइल सम्पर्क विहीन छै। जो सम्पर्कमे आबै छै ओकरो डरा धमका कऽ नहि आबऽ दै छै ओहि सबके एहिठिना भीतरमे, जे नहि एतै नहि प्रक्रिया अगाडि बढ़तै। तऽ ई तऽ कनि दोसरे अराजकता जेहन लगै छै ने। तऽ एकदम आइ ई लोकतन्त्रमे एहि हिसाबसँ क्रियाकलाप ई तऽ संहिता मतलब जे हरेक आदमीके धमकी आ रहल छै, धमकी आ रहल मतलब छै। जेनाकि अहूँ अपना आपके अनसेफ महसूस केलियै, एहिठामसँ अपनहु चलि गेलियै, केना बुझायल, केहन प्रकारके अपनेके थ्रेट पड़लै, किछु धमकी ओहन प्रकारके जे आगाँसँ एलै? हम नहि, हम तऽ की छलै जे मतलब हम ओहोठाम रहै छलियै आ कि ओहि दिना की भए गेलै तब एहन वातावरण देखलियै तऽ भए सकै छै हमरो पर अटैक भए जेतै कि तेहन किसिमके, तऽ हम कनि बाहरे रहै छलियै। अखन कर्मचारी नहि छै प्रदेश सभामे एकोटामे, सब सुनसान छै, केना कऽ कऽ एहिके मतलब कते दिक्कत भऽ रहल छै, की की समस्या सब भोगऽ पड़ि रहल छै? ओही तऽ समस्या छै, अखन एकोटा कर्मचारी नहि छै। कर्मचारी बिना प्रदेश सभा सञ्चालन तऽ भइए नहि सम्भव सकै नहि छै, छै, सम्भव नहि छै। तकर बाद से आइयो के देखबै जेना हाउस सञ्चालन तऽ जे समस्या छेबे करल छै, काल्हि लास्ट डेट डेट छै, अखन तक एकोटा कर्मचारी सम्पर्कमे नहि छै। आ ई कोनो भी प्रक्रिया कर्मचारी बिना अगाडि नहि बढ़ि रहल छै। आइए देखबै तऽ के अरे प्रदेश सभामे 2टा चिट्ठी दर्ता हेलियल छै। आइएके एकटा के अरे जे छै जे 5टा सांसद सबके पद रिक्त छलै भऽ चुकल। हजुर, तऽ ओकरा सबके हजुर, ई पहिला कहि दै छी अहाँके। आइए जे छै जे के अरे यो सातै दलके मान्य सब ई के अरे 32टा मान्य सबके साइन सहित ई काल्हिके बुधबार न 3 गते, हँ बुधबार के हाउस सञ्चालन करऽ पड़तै करि कऽ ई चिट्ठी दर्ता करबै पड़तै। तर लेकिन हजुर 3 गते, लेकिन एकोटा कर्मचारी नहि छै। के अरे जो कर्मचारी फोन उठबै छै कहै छै दर्ता चलानके फाइले नहि छै, डायरिए नहि छै, तऽ हम करबै केना कऽ। आ हमहूँ एहिसँ पहिलो तकर बाद ई चिट्ठी आयल दर्ता करबैके छै। आ तकर बाद से ई दोसरो आयल छै सर्वोच्च अदालतसँ जे 5टा सांसदके पद रिक्त करने रहै सभामुख जी पर बिना प्रक्रिया पुगा कऽ, तऽ ओहोके ई दर्ता करबऽ पड़तै। खासमे अहाँ पुछलियै जे कोना कऽ सांसद सब जे इनका सबके केना कऽ कऽ मतलब जे अचानकसँ डायरेक्ट इनका सबके पद रिक्त केना कऽ देलकै किछु? खासमे की छै ई के अरे नेपालके संविधान 2072 के अनुसार की छै व्यवस्था 180 धाराके घमे की छै भने ई कोनो भी सांसदसँ सूचना नहि दऽ कऽ जे बारम्बार 10टा बैठकमे नहि जेतै तकर बाद कारवाही अगाडि बढतै, प्रक्रिया अगाडि बढतै। तो सोमा प्राकृतिक न्यायके सिद्धान्त अनुसार स्पष्टीकरण तऽ एक बेर पुछबै पूछऽ, बिना स्पष्टीकरण नहि, बिना स्पष्टीकरण पुछलासँ ओ नहि करै लए मिलै छै। लेकिन सभामुख जी जाहि दिन ई अभियोग ई दर्ता भेलै अविश्वासके प्रस्ताव, ओहि दिन प्रतिशोध स्वरूप सभामुख जी ई 5टा सांसदके पद रिक्त करलकै। तऽ हम ओहिमे बदरो करने रहियै, हम गृह मन्त्रालयके चिट्ठी पठेने रहियै, तबो भी ई राजपत्रमे चाहिँ छपेलै। अब प्रक्रिया अगाडि अगाडि बढ़लै। सर्वोच्च अदालत अहाँ जानिते हेबै, सर्वोच्च अदालत ओकरा स्टे ऑर्डर दए देलकै। तऽ ई बिना प्रक्रिया पुगाके ई विधिके शासनमे ई एहि तरिकासँ ई अराजकता, तकर बाद हजुर अनि ई संहिता विरोधी काम से भए रहल छै, एहन नहि होना चाही। बहुत दिन जेना कहलकै जे अथी मिच कऽ जे सांसद सबके बाजऽके जे हुनका सबके नहि छलै मतलब कोनो आवश्यकता, तऽ ओहि सांसद सबके बाजऽके मौका देलखिन सभामुख जी, पार्टीगत ऊपर उठलखिन। ओहि दिन की देखलियै अपने? ओहि दिन खासमे कार्य व्यवस्था परामर्श समिति हमहूँ रहै छै, तऽ कार्य व्यवस्था परामर्श समितिमे की भेल रहै जे मतलब दलके जते भी नेता छै ने ओ सब मात्रे आइके बोलतै। लेकिन की भेलै हाउसमे सभामुख जी दलके नेता बाहेकोके जे रहै माओवादी सब ओहि 2टा नेताके बोलऽ देल सांसद, हँ जे ओ नियम विपरीत भेलै। जब निर्णय भए गेलै तऽ निर्णयमे सङ्गत चलऽ पड़लै कि जब ओ बोललै 2टा तऽ औरो ने बोलतै, काल्हिके तऽ नजीर बनि जेतै ने। तऽ ई घटना भेलै। तऽ आब ओ तऽ दलके बात सुनलकै कि जेहन लगै छै मतलब दलेके अखनो जेना कर्मचारीके जे अवस्था छै तऽ कर्मचारी मतलब विदा नहि छै कोनो सरकारी जे डायरेक्ट अचानक हो छै कि मतलब ई भेलै कि प्रदेश सभामे दलगत कर्मचारी छै से इसके आभास भऽ सकै छै ई चीज जी। आब जेनाकि ई सदन केना कऽ सुचारू कयल जेतै, केना कऽ करबै अपने? सदन चुनौती कति बुझा रहल अपने के अखनके अवस्थामे? जेना अखन एकोटा ई तऽ कर्मचारियो सबके जिम्मेवारी छै जे क्रिटिकल समयमे हम प्रदेश सभा केना अगाडि बढ़ेबै ई। लेकिन बहुत कर्मचारी सबके लागि ओकरोके लागि लाज मर्दो कुरा छै जे एहन समयमे अखन उपसभामुख अगाडि मतलब सबके साथ देना चाही, तऽ एहन समयमे ओसब डरा कऽ बैठल छै। मतलब पुलिस छै, प्रशासन छै, तब ओते डर कथी? लेकिन ई कनि प्रश्न चिन्ह लागि रहल है कि मतलब जब सुरक्षा छै तऽ ओकरो डर कथीके लागि रहल छै, कथी लए पछाड़ी हटि रहल छै? तऽ ओहि सबके आब की करल जाय? ई बात के आब काल्हि हाउस चलबैके छै आ ई अखन तक वातावरण नहि मिल रहल छै न, तऽ आब सब छलफल करि कऽ तऽ अगाडि बढ़ऽ पड़तै। अब अखन ई अदालतके जे छै से रिटके अखन फैसला भइएटा रहल छै, केना बुझा रहल अइ जे अपनेके सबके जे सर्वोच्चके जे फैसला जे अखन एलै जेना 5टा जे सांसद सबके पद रिक्त छलै एहिठामसँ भऽ गेल, हुनका सबके यथावत रहि देबाक लेल, ताहि प्रकार जे आइ हुनका सबके आब फेरसँ मतलब फैसला अखन भइएटा रहल छै, ओ फैसलाके कते सहज स्वीकार अपने सब कयल जेतै? नहि, सत्यके जीत होइ छै। जब ओ प्रक्रिया नहि पुगेने छै, ओ प्रक्रिया कोन आधारमे 10टा बैठकमे लगातार नहि आबै छै तऽ कहै छै। लेकिन की छै जे ये विश्वासके मत रहे के अरे यो मुख्यमंत्री सोनालके, तऽ व्हिप जारी रहै तऽ सब सांसद उपस्थित छै, हमरा रिकॉर्ड छै, देखबै तऽ भए जेतै, सब सांसद उपस्थित छै। ओहिसँ पहिलो जे रहै सती सिंह मान्यके मुख्यमंत्रीके विश्वासके मत लैके रहै तऽ ओहो दिन व्हिप जारी छै। तऽ अनोखा पछिलो दिनमे जब सब दिन ओ सब उपस्थित छै तऽ कोन प्रक्रियाके आधारमे ओ मतलब कार्रवाई अगाडि बढ़ेलकै, से एकटा प्रश्न चिन्ह छै सभामुख पर। आ के ई समस्या सब छै। आओर बदरो करैके जे कुछ पत्रकार सब हमरा पूछि रहल छलै कि बदर अहाँ कथी लए करलियै, तऽ बदर करैके जब सभामुख जी पर अभियोग लागि गेल छै तऽ हमरा बदर करैके हमरा अधिकार छै। तऽ से गप सर्वोच्च अदालत कोर्ट करना छै, उपसभामुखके मतलब बदर करलकै कहिके मतलब एहन निर्णय आयल छै। तऽ एहि सबके के अरे सांसद सबके पक्षमे ई निर्णय एतै कि तऽ प्रक्रिया नहि पुगायल छै तऽ स्वतः। जेनाकि सभामुखके ओहि दिन कहब छलनि जे अपने पर एकटा आरोप की लगबै छलै जे एहिठाम ओ ओहुना मतलब की कहै छै बराबर नहि रहै छलै, विभिन्न प्रकारके मतलब टीका टिप्पणी वाला मतलब बात सब बचलकै, ओकर ओहिके बारेमे अपने की कहऽ चाहबै? नहि, ई सभामुखके ई गलत आरोप छै। अब विभिन्न किसिमके सभामुख जे ई भ्रम सब फैला रहल छै, एकटा महिलाके कमजोर मानै छै। आओर अहाँ इंटरव्यू लै छलियै, हम सुनै छलियै उपसभामुख चुप सभामुख कहै छलै, लेकिन ओ कनि भनेको मतलब कि उपसभामुख अथवा कतौ उप प्रमुख जे छै से चुप, एहिके मतलब एहिके कोन नजर दृष्टिसँ देखल जाय? एहिके मतलब ई छै कि यदि वास्तवमे कि मतलब कि महिला कोनो अगर पद पर उप प्रमुखके अथीमे गेलै तऽ ओ चुप मतलब कि साइलेंट भऽ जाओ, वाज तऽ मतलब कि ई भेलै कि जे वाज टॉक। हजुर, ओ तऽ ओकर प्रतिशतात्मक एकटा सोच होइ छै ने, से छै। महिला चाहते तऽ बहुत कुछ करि सकै छलै। अखन वएह जे निर्णय करलकै 500 सांसदके रिक्त करलकै तऽ हम ओकरा बदर करलियै, तऽ महिलाके ओ क्षमता ओ नहि देखना छै, ताहि खातिर महिलाके कते चुनौती छै, कतेक अहाँके बुझा रहल? एकटा अपने एकटा प्रदेश सभाके उप प्रमुखके जे एकटा कहै छै सभामुखके बाद उप प्रमुख अबै छै, कतेक चुनौती बुझा रहल यऽ अहाँके? एहिठाम कतेक कर्मचारी सब लऽ कऽ सचिव सब जे छै से कतेक अपनेके बात मानि रहल छै या अथवा नहि मानि रहल छै, कतेक बुझा रहल यऽ समस्या कि वास्तवमे महिलाके चुनौती छै? अनंग छै चाँदनीजी, चुनौती यो सँ बेसी आब अधिकार तऽ स्वतः रूपसँ सभामुखके बेसी छै, संविधानेमे उल्लेख छै। तबसँ हमरा सबके सात सम्मेलन के अरे यो सभामुख उपसभामुख सबके सम्मेलन सब जे भए रहल छलै तऽ ओहि सम्मेलन सबमे हमरो उपसभामुख सब बहुत आवाज उठा रहल छै कि उपसभामुखो सबके जब अधिकार दै छै, अधिकार देबै तब ने ओ सब अपन अच्छासँ ओहिठिना मतलब काम करि सकतै, अपन भूमिका निर्वाह कर सकतै। जेना यो स्थानीय तहमा उप प्रमुख कते छै रोल, न्यायिक समिति सबमे ओकरो काम करै लए पाबै छै, तहिना किसिमके उपसभामुखो सब विभिन्न जेना ये समितिये सबमे ओकरो लीडरशिप लेनाइ, एहन जब भूमिका ई संविधानमे व्यवस्था भए जेतै तऽ हमरो काम करबै, अगाडि बढ़बै, ई तऽ से बात छै। लेकिन सभामुख जे छै इंटरव्यूमे जाहि तरीकासँ हँ, जे तरीका ओहन कोनो बात नहि अछि, चैलेंज रहै छै, चैलेंज नहि रहै छै ओ नहि बात छै, लेकिन महिला जे भी करि सकै छै, अगाडि बढ़ि सकै छै, जे भी काम करि सकै छै, कोनो पछा नहि छै महिला। हमरो प्रदेश सांसद एकदम दबंग प्रदेश सांसद सब छै, अहाँ देखते हेबै स्पीच से कते नीकसँ दै छै, कोनो चीजमे पछाडि नहि छै महिला पाछा कहके नहि छै। लेकिन अखनो भी जे पैतृक कहै छै जे सोच जे छै से समाजमे मधेशमे अखनो हावी छै, अखनियो हावी छै। उपसभामुख जी, जेनाकि आब काल्हि कहै छै जे सदन सुचारू होबऽवला मतलब बात छै, अखनी अपनेके जे चिट्ठी सब आयल छै, केना कऽ एहन अवस्थामे केना देख रहल छै सुचारू काल्हि हेतै? सुचारू तऽ कनि अलिक समस्या जटिले देख रहल छै। अहूँसँ पत्रकार छै ने, अहूँसँ कनि सम्बन्धित ठाउँ ई सूचना सब कनि प्रवाह करि दियौ, कनङ सङ्घके सरकारले कनि पठा, कनङ अहाँ सब मीडिया सब छै, कनङ ई कनङ भए रहल अहूँ सबके जिम्मेवारी छै। आ तकर बाद से हमरा सबके तऽ बैठक बसै छै, छलफल करै छै, अगाडि बढ़ै छै आओर सब छै। एहिमे प्रदेशो प्रमुखके भेटै लए हम 2 दिन गेलियै जे प्रदेश प्रमुख जी एहि वातावरणके कनङके अगाडि बढ़ायल जेतै, हमरा तऽ हाउस सञ्चालन करैके छै, अपने कनि सहयोग करू। तऽ प्रदेशो प्रमुख जे छै जे ई जे छै प्रदेश सचिव जे छै प्रमुख सचिव, तऽ ओ निमित्त सचिव अखन छै, तऽ निमित्त सचिवके आग्रह करने रहियै जे अहाँ कनि आबि कऽ सहयोग करि दियौ। तऽ ओहिठामसँ कनि कुछ की बात एलै जे मंत्री परिषदके निर्णय बिना ओ सचिव आबि कऽ एहिठाम ओ सचिवके नहि पठा सकै छै प्रदेश सभामे। तऽ आओर विकल्प हमरो खोजि रहल छियै, टाइम तऽ बहुत कम छै। जेना ओहि दिन चौरमे अपने बहुत ही ज्यादा मतलब बात एलै कि जे अपने एकटा चौरिएमे जे छै से बैसा कऽ फील्डेमे बैसा कऽ जे छै से मतलब बात केलियै एहि सभा मतलब सांसद सब संग। हजुर, की भेलै ओहि दिना तलचा लगल रहै कि सब रूम सबमे, तब आब ओहन हाउस संचालन करे कोनो भी बता रहे आब ओ माननीय सबके कनि की मतलब की छै जे संघीयता जब खतरा हेतै ने तऽ प्रदेश सांसद सब रोडो पर सड़को पर डाकि कऽ जे हाउस संचालन करि सकै छै, कि ओ एकटा प्रतिबिम्ब रहै कि मतलब ओकरो आक्रोश रहै, तऽ ओकरो मतलब तलचा लगा, लेकिन हमरो बाहरो करिके देखाबै मतलब तलचा रहै लगा। हँ, तलचा लगा दे। तऽ ओहि दुआरे अपन जे एकटा अपन जे अपने के जे भार जे अपन कर्तव्य रहै ओ अपन कोनो ठाममे जे छै से अपन संचालन संचालन करि सकै। जेना जे अखन के जे मध्य प्रदेशके जे प्रमुख जे अखन नवनियुक्त भेलथि हँ, हुनका संगे अपने के केहन अखन अटैचमेंट, अपने सबके संगे बात केहन भऽ रहल छै जे तरीकासँ जे एखन प्रदेश सभाके लऽ कऽ? माननीय प्रदेश प्रमुख सुरेन्द्र लाभ कर्णजी एक विद्वान छथिन, ओ बहुत मतलब हमरा सबसँ एकदम नम्र व्यवहार, विज्ञ छथिन, नम्र व्यवहार छै एकदम। हमरा सबके अच्छे सुझाव देलखिन, मतलब सब गोटे मिल कऽ चलू अपना तरफसँ, लेकिन तबो भी जे ई माहौल बनि नहि रहल छै से समस्या सब छै। आ कोन हिसाबसँ अखन देख रहल छी जी जे अखनके जे अवस्था छै, अखन तक देख रहल छी जे आब एम्हर एक तरफ नेकपा एमाले एक साइड से अपन जिद नहि छोड़ि रहल छै, आ दोसर तरफ जे छै से जेनाकि अखन 7 दल गठबन्धनके मान्य सांसद सब अखन अपन आन्दोलन अपना हक अधिकारके जे छै से संघर्ष कऽ रहल छथिन। एहिमे अखन कोन हिसाबसँ लऽ रहल छी, कोन हिसाबसँ अखन जे दृष्टि अपने देख रहल छी अखनके अवस्थाके? ई हमरा लगै छै सबके वार्तामे आना चाही कि वार्तामे आबि कऽ छलफल करि कऽ एकटा मतलब निचोड़ निकाल जे अधिकार पाबना छै। ई प्रदेश सभा छै तऽ ई जनताके लागि सब ओहिठाम आवाज उठाबैवला थलो छै, कानून बनबैवला थलो छै। कानून केना कऽ बनतै, अगाडि बढ़तै, जनताके सेवा सुविधा केना पुगतै, विकास केना हेतै, ओहि पक्षमे बेसी ध्यान दैके छै। ये वार्तामे आबि कऽ जे समस्या छै समाधान करि कऽ निकास निकालि कऽ अगाडि बढ़ऽ पड़तै। सब दलके नेता सब के अरे गार्जियन सब छै, प्रदेश प्रमुख छै, मन्त्री परिषद छै, मतलब छै तऽ अनि प्रदेश सभा छै, सब गोटा एकठाम बैठ कऽ अनि विज्ञ सबके बोला कऽ एकर निकास निकालै बहुत जरूरी छै। अखन जे ई अवस्था सृजना भेल छै मध्य प्रदेशके जनताके कही तऽ आरो अन्य की की समस्या अखन भोगऽ पड़ि रहल छै, की की समस्या सब अपने देख रहल छी विकासमे होइ आओर अन्य चीजमे कतेक पाछा पड़ि रहल छै? संघीयता अयलाके बाद बहुत कुछ विकास भेलै, लेकिन बहुत कुछमे जे अखन ई जे अखन जे ई नव ई मतलब मुख्यमंत्री जी से जे नियुक्त भेल तऽ ओहि दिनसँ जे 22 गतेके एक मुष्ट अगर 22 गतेसँ जे अखनके एतेक जे घटना घटल छै ओहिसँ कतेक समस्या अखन भेलै जनतामे? खास करि कऽ ई चीजसँ कनि जनताके निराशपन भए रहल छै, मतलब एहि तरीकासँ नहि होना छै। ओहोसँ चाहबै छै जे कनिक विकास हो शिक्षा क्षेत्रमे, हरेक चीजमे, जेना कृषिमे हरेक चीजमे विकास, ओसब तऽ विकास चाहै छै, सेवा चाहै छै ने अपन लीडर सबसँ। लेकिन ई जे किसिमके समस्या छै जनतामे स्वतः निराशा पैदा हेतै, ओहि खातिर हम सबके कहै छियै अपन वार्तामे आउ, ई समस्या समाधान करू। जी, की कहऽ चाहबै अपने कार्यक्रमके मार्फत, अपने अन्तमे की कहऽ चाहि रहल छी अपने एहिठामके जनताके लेल, अपने प्रिय जे अपने सबके जे एतेक बड़का जे अखन ई संघर्ष चलि रहल छै ओहिके विषयमे की कहऽ चाहबै? हम ई कहै लए चाहबै जे मतलब सब गोटे समाधानतिर लागि रहल छै, जल्दीसँ जल्दी समाधान हेतै। जे भी समस्या छै राजनीतिक इशू छै से बहुत जल्द समस्या निकास निकलतै। हमरा सब सब गोटे पहल करि रहल छै, सम्बन्धित ठाम पहल करि रहल छै। आ अहूँ सबके धैर्यता राखऽ पड़तै एहन स्थितिमे। अहूँ सब अपन सलाह सुझाव दियौ जे केना करि कऽ कोनो माध्यमसँ अथवा पत्रकारेके माध्यमसँ अपन अपन सलाह सुझाव दए कऽ मतलब देशके परिस्थिति संघीयताके बचबऽ पड़तै, अगाडि बढ़ऽ पड़तै। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे उपसभामुखके। देखलहुँ जे अखनो कहल जाय तऽ ई जे एकटा ई पैतृक शताब्दी जे महिलाके जाहिठाम जे शुरुएसँ अगर देखल जाय तऽ एकटा संघर्षके बाटो चुनऽ पड़ि रहल छै, ओहि प्रकार जेनाकि अखन जे प्रदेश सभाके उप सभामुख बबीता जीके ओहि प्रकारक अखन जे संकटके घड़ी जे छै से हुनका लेल सृजना भऽ चुकल छै। तऽ एहि संकटके घड़ीमे अखनो ओ कहि रहल छथिन कि वार्तामे जाकऽ एकरा जे छै से हल निकलि सकैए। आ विशेष कऽ कऽ वास्तवमे जनता अखन विशेष जे एहिके देख रहल छै नजीकसँ जे की भऽ रहल छै आखिर, तऽ एहिमे जनतामे वास्तवमे निरुत्साहित निराश हेतै, तऽ ओ चीज नहि होबाक चाही। किएक तऽ जे जनतासँ बहुत मतलब जेनाकि नेता सबसँ बहुत रास अपेक्षा रखै छै जनता, तऽ ओ चीज हुनका सबके अखन देखल जाय तऽ पूर्ण रूपसँ निराशाजनक भऽ रहल छै। आइके प्रभाव बहुत रास जे छै से अखन मध्य प्रदेशमे पड़ि चुकल छै। जेनाकि अखनी प्रदेश सभामे देखियौ जे कर्मचारी सब एकोटा नहि छै, तऽ ई कतेक बड़का जे छै से दुखद बात छै। किएक तऽ जे दलगत कर्मचारी नहि होबऽके चाही, व्यक्तिगत कर्मचारी नहि होबऽके चाही, कर्मचारी ओ जे संस्थाके रहै छै ओहि संस्थाके कर्मचारी होबऽके चाही। तऽ हमसब अपने सबके अहिना जे जानकारी करबैत रहब समय सन्दर्भ बातचीत लऽ कऽ। अखनके लेल जे छै टुडे टॉकसँ हम विदा लेब, तब तक अपने सब टुडे टीवी देखैत रही। नमस्कार।